नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। नमरपुरा के मध्य बिंदु में बस दुर्घटना, 23 यात्रु घायल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सर रवि दिन प्रतिनिधि सभा में संबोधन अनावश्यक रूप में विरोध नहीं कर नेपाली कांग्रेस के चेतावनी। प्रधानमंत्री से प्रश्न पूछने नहीं देल गेल कहत कांग्रेस के विरोध, सभा में प्रधानमंत्री के पक्ष में ठाढ़ भेल आरोप। धनुषा में हुंडी कारोबार के आरोप में 4 भारतीय सहित 5 गोटे पकड़ायल, विभिन्न देशक लेल हुंडी कारोबार आरोप। आ धनुषा के विदेह नगरपालिका में राष्ट्रपति रनिंग शिल्प प्रतियोगिता शुरू, 12 टीमक सहभागिता। आप समाचार विस्तार में। नवरपुर के मध्य बिंदु में यात्रुवाहक बस उल्टला से 23 यात्रु घायल भेल। सुर्खेत से काठमाडौँ तरफ आबि रहल ना 5 ख 4 6 9 6 नंबर के बस पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मध्य बिंदु 11 बाहुने कुना में आइ भिनसर करीब 3 बजे दुर्घटना भेल। जिला प्रहरी कार्यालय नवपुर के अनुसार बस में 34.25 यात्रु मध्ये 23 घायल भेल। अधिकांश घायल सुर्खेत, कालीकोट, जाजरकोट, जुमला आ दलेख अछि। घायल के अवस्था मध्य तथा सामान्य रहला हुनका सबके उपचारक लेल चितवन भरतपुर स्थित पुरान मेडिकल कॉलेज पहुंचौने प्रहरी जनौलक अछि। अनियंत्रित भऽ दुर्घटना भेल बस सड़क से करीब 100 फीट नीचा उल्टल छल। प्रहरी वीरेन्द्रनगर सुर्खेतक बस चालक 21 वर्षक हरि बहादुर सुनार के नियंत्रण में लऽ अनुसंधान भऽ रहल जनौलक अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अनावश्यक रूप में विरोध नहीं कर प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के चेतावनी देलनि अछि। काल्हि प्रतिनिधि सभा के बैसार के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली कर्मचारी समायोजन अध्यादेश के लऽ कऽ विपक्षी से कयल गेल विरोध प्रति लक्षित करैत ओ एना बतौलनि अछि। ओ प्रतिपक्षी दल सरकार कयने नीक काज के ओझारहट्टी में पार अपवादक घटना के अनावश्यक रूप में बढ़ौने दावी केलनि। सार्वजनिक महत्व के विषय में बाजा रोस्टर में ठाढ़ भेल प्रधानमंत्री ओली संसद में उठल रंगी बिरंगी प्रश्न के संबोधन नहीं करबाक स्पष्ट केलनि। रंगी बिरंगी प्रश्न के संबोधन कर से बेसी बजट कार्यान्वयन के पक्ष में मात्र चर्चा कर चाहने सेहो स्पष्ट केलनि अछि। हामी अहिले अर्धवार्षिक समीक्षामा जुटेका छौँ। हामीले आधा वर्ष पूरा गर्दा प्रधानमंत्री ओली वर्तमान सरकार सुशासन आ विकासक महाअभियान में जुटल बतौलनि अछि। अपन अभिभारा आ अपन प्रस्तुत केने बजट कार्यान्वयन में कतेक आगा बढ़ल बातक समीक्षा करबाक बिंदु में सरकार पहुंचल ओ बतौलनि अछि। प्रधानमंत्री ओली सांसद लोकनि दोबर सुविधा लेने तथा राष्ट्रपति के विषय में मीडिया में आयल समाचार के लोकतंत्र ऊपर के हमला के संज्ञा देलनि अछि। को निष्कर्ष निस्किने हो। ओ संविधान कार्यान्वयन के लेल 165 कानून अत्यावधिक भेल तथा बाँकी विधेयक सब सेहो तत्काल पेश करबाक बतौलनि। ओ विदेशी रोजगारी में जायवालाक संख्या 41% घटल तथा 36% रेमिटांस बढ़ल से स्पष्ट केलनि। एम्हर सर्वाधिक चाँक आ चर्चा के विषय बनल रेशम चौधरी के शपथ आ व्हाइट बॉडी खरीद प्रकरण के विषय में प्रधानमंत्री किछु नहि बाजल छलथि। प्रधानमंत्री संग प्रश्न कर नहीं देने कहत नेपाली कांग्रेस के सांसद सब हंगामा केलक अछि। काल्हि बैसल प्रतिनिधि सभा के बैठक में कांग्रेस के सांसद सब प्रधानमंत्री ओली के सदन में संबोधन कर देबाक मुद्दा विपक्ष के प्रश्न कर नहीं देबाक सभामुख कृष्ण बहादुर महरा के एक पक्ष व्यवहार ठीक भेल कहत विरोध केलक अछि। नेपाली कांग्रेस के सांसद गगन कुमार थापा प्रश्न पूछन नहीं देब धरि सदन के कार्रवाई आगा बढ़ नहीं देबाक चेतावनी देने छलथि। प्रधानमंत्री ओली के वक्तव्य सम्पन्न भेला लगले नेपाली कांग्रेस के सांसद सब प्रश्न कर अनुमति देब मांग कयने छल, मुदा सभामुख महरा अनुमति नहीं देने कहत कांग्रेस सांसद सब रोस्टम आगा ठाढ़ भऽ कऽ नाराबाजी केला बाद प्रतिनिधि सभा बैसार 15 मिनट के लेल स्थगित कयल गेल छल। सदन स्थगित भेला बाद संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत कांग्रेस सांसद थापा सभामुख महरा मनोमानी किसिम से सदन चलाबऽ खोजने कहैत आक्रोश व्यक्त केलनि। प्रधानमंत्री ओली तथ्यांक तोड़मोड़ करैत वक्तव्य देने कहैत ओ एहि संबंध में प्रश्न केला बाद सभामुख सरकारक बचाव केने आरोप सेहो लगौलनि अछि। दोस्रो विषय, मैले अनुमति दिएपछि मात्र गर्न पाइन्छ भनेर भन्ने कुरा यदि यो नियमको यसरी व्याख्या गर्ने हो भने त यो संसदभित्र त सभामुखको अनुमति नलिकन बस्न पनि पाइन्न। भोलि हामी बस्न पनि नपाउने गरिकन सभामुख यो नियमको प्रयोग गर्दै जाने हो। तेस्रो कुरा, यो नियम बनाउने बेलामा हामी सबै प्रश्न थियौँ कि यसरी दिएको वक्तव्यमा यदि सदनभित्र प्रश्न नसोध्ने हो भने सदनमा वक्तव्य दिने कुराको अर्थ रहँदैन भनेरै यसको व्यवस्था गरिएको हो। यदि आज सरकारलाई आफ्नो विषयमा कुरा राख्नु सांसद थापा सामु कोनो एक पार्टीका पक्ष लक प्रश्नक लेल अनुमति नै दिने कहैत आपत्ति सेहो जनौलेन। ओ सभामुख महरा के कोनो एक पार्टीका नै भक सभामुख के भूमिका में रहस्य आग्रह केलेन। संघीय संसद प्रतिनिधि सभाको बैसार अगिला बुध दिन धरिको लेल स्थगित कयल गेल अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली काल्हि प्रतिनिधि सभाको बैसार में देने सार्वजनिक महत्वको वक्तव्य उपर प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसका प्रश्न कर मांग केला बाद 15 मिनटक लेल स्थगित कयल गेल बैसार बुध दिन 1 बजे धरिक लेल स्थगित कयल गेल अछि। संघीय संसद सचिवालय में साटल सूचना में प्रतिनिधि सभाको बैसार बुध दिन से दुपहर 1 बजे लेल स्थगित कयल गेल जानकारी देल गेल अछि। प्रधानमन्त्री ओलीको वक्तव्य पर प्रश्न कर मिल परत कहैत नेपाली कांग्रेसका सांसद लोकनि रोस्टमागा ठाढ़ भऽ नाराबाजी कयने छल। सभामुख कांग्रेस कृष्ण बहादुर महरा अपना अनुमति देल पश्चात मात्र प्रश्न कर मिलत कहला बाद बैसार में हंगामा भेल छल। एहिबीच नेपाली कांग्रेस प्रधानमन्त्रीको वक्तव्य पर प्रश्न कर नै देब धरि सांसद बैसार चल नै देबाक चेतावनी सेहो देलक अछि। समाचार व्यावसायिक विश्राम बाद धनुषा में हुंडी कारोबारक आरोप में 4 भारतीय सहित 5 गोटे पकड़ायल। विभिन्न देशक लेल हुंडी कारोबार आरोप। कर्मचारी समायोजन अध्यादेश विरोध कायमे सरकारी चिकित्सक सबसँ स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय घेराव। आ धनुषाको विदेह नगरपालिकामा राष्ट्रपति रनिङ शिल्ड प्रतियोगिता सुरु, 12 टिमको सहभागिता। आधुनिक युगको फैसन जनकपुर बिग वस्त्रालय जनकपुर नगरको मुटु भनिने रामानन्द चोकमा आफ्नै भवनमा निर्माण गरिएको जनकपुर बिग वस्त्रालय। लेडिजका लागि साडी इत्यादि कपडा, जेन्ट्सका लागि विभिन्न ड्रेस, बच्चाका लागि सुटिङ सर्टिङ साथै जुत्ता, ब्याग, सुटकेस तथा सम्पूर्ण लग्जरी आइटमको एकमात्र पसल जनकपुर बिग वस्त्रालय। साथै यहाँ पार्किङको पनि व्यवस्था छ। जनकपुर बिग वस्त्रालय, रामानन्द चोक, बागवानीको अगाडि। सम्पर्क नम्बर 98 039 67 9 51। रनर बाइक 6 वर्ष वारेन्टीका साथ 250 सीसी सम्मका मोटरसाइकलहरू अब नेपालमा। विश्रामको बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक नेता गगन थापा व्हाइट बर्ड विमान खरिद प्रकरण में सरकार अख्तियार टिप्पणी केलनि अछि। कांग्रेस नेता थापा प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व्हाइट बर्ड विमान खरिद प्रकरण से अख्तियार दावी करैत शाही आयोग के जेहन एहि सम्बन्ध में जाँच बुझ समिति गठन कयने कहैत आपत्ति सेहो जनौलनि। काल्हि नयाँ बानेश्वर स्थित संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी सब राख्ने जिज्ञासाको जवाफ देबाक क्रम में ओ संघीय संसद के सार्वजनिक लेखा समिति अंतर्गत उप समिति के गाली गलौजका भाषा प्रयोग क प्रधानमन्त्री ओली संसद के मर्यादा के कायम राख नै सकल आरोप से लगौलनि। प्रधानमन्त्री ओली उप समिति समिति में परामर्श नै क ओहि सम्बन्धी प्रतिवेदन बाहर सार्वजनिक केने कहैत असन्तुष्टि सेहो जनौने छन्। प्रधानमन्त्रीको एहि असन्तुष्टि सँ संसदीय समितिको मर्यादा के उल्लंघन कयने कांग्रेस नेता थापाको आरोप अछि। यिनीहरूलाई म मान्छु, यसलाई म मद्दत गर्छु भन्नुपर्ने बेलामा अत्तालिएर संसदको उपसमितिलाई गाली गलौज गर्दै आफूले शाही आयोग जस्तो गरिकन जाँचबुझ आयोग बनाउने कुराले प्रधानमन्त्री अत्तालिनु भएको देखाउँछ यसले, प्रधानमन्त्रीले संसदको मर्यादा नराखेको देखाउँछ यसले, र प्रधानमन्त्री संसदबाट भाग्न खोज्नुभएको यसले देखाउँछ। मलाई के विश्वास छ भने यी सबै कुरालाई बुझेर अझै जिम्मेवार भएर लेखा समिति, संसदको लेखा समिति, सम्मानित समितिले आफ्नो गर्नुपर्ने काम गर्छ भन्ने कुराको आज यो बिन्दुमा चाहिँ त्यो विश्वास व्यक्त गर्न चाहन्छु। कांग्रेस नेता थापा व्हाइट बर्ड विमान खरीद प्रकरण के संबंध में सब बात बुझ के आवश्यक निर्णय लेवे संघीय संसद सार्वजनिक लेखा समिति के से आग्रह केलनि अछि। सार्वजनिक लेखा समिति अंतर्गत उप समिति व्हाइट बर्ड विमान खरीद प्रकरण में करीब 4 अरब 35 करोड़ भ्रष्टाचार भेल आ ओहिमे संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी सेहो दोषी देखल निष्कर्ष सहित प्रतिवेदन तैयार क समिति के बुझौने अछि। सरकार समर्थित राष्ट्रिय जनता पार्टी नेपाल प्रधानमंत्री का संबोधन पर प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के प्रश्न कर नै दक सभामुख कृष्ण बहादुर महरा गल्ती कैने टिप्पणी केलक अछि। राष्ट्रिय जनता पार्टी नेपालक नेता अनिल कुमार झा संसदीय व्यवस्था में प्रधानमंत्री का संसद के संबोधन पर प्रतिपक्षी दल टिप्पणी करबाक व्यवस्था रहलो पर एना कर नै दक सभामुख महरा गल्ती कैने प्रतिक्रिया देलनि। काल्हि संघीय संसद भवन नयाँ बानेश्वर परिसर में संचारकर्मी बीच ओ संसद रहनाइक अर्थ सरकारक विषय में और दल टिप्पणी कर मिलनाइ रहल कहैत प्रधानमंत्री बजला पश्चात संसद में प्रश्न कर मिलबाक व्यवस्था संघीय संसद नियमावली में रहल दावी सेहो केलनि। बोल्न दिनुपर्ने हो त्यहाँ, यो संसदीय अभ्यास हो। प्रधानमन्त्रीज्यूले बोलिसके पछाडि ठिक बोलेको बेठिक बोलेको कुरालाई जाँच्नको निम्ति नै संसद त्यहाँ बसिरहेको छ। संसदमा प्रधानमन्त्रीले बोल्दा त्यसमाथि प्रश्न गर्ने नियमावलीमा व्यवस्था छ, त्यो हुनुपर्दथ्यो। त्यो नगरेर सभामुखज्यूले त्रुटि गर्नुभयो। उहाँले त्यो विषयमा केही पनि बोल्नु भएन, यो दुर्भाग्यपूर्ण कुरा हो। यसको विषयमा पार्टीमा छलफल हुन्छ। नेता झा संविधान संशोधन के विषय में प्रधानमंत्री ओली प्रतिनिधि सभा के बैसार में नए बजला पर असंतुष्टि जनबैत तथ्य संबंध में पार्टी में परामर्श करबाक सेहो बतौलनि। राष्ट्रिय जनता पार्टी नेपाल अपना पार्टी के मांग संबोधन केला पर सरकार के देने समर्थन फिर्ता लेबाक चेतावनी दैत आयल अछि। नयाँ शक्ति पार्टी नेपाल सरकार देश में अरबों के भ्रष्टाचार भेलो पर नियंत्रण कर नहीं सकल आरोप लगौलक अछि। नयाँ शक्ति पार्टी नेपाल के संयोजक एवं प्रतिनिधि सभा के सांसद डाक्टर बाबूराम भट्टराई प्रधानमंत्री केपी शर्मा ओली दावी कैने जेहन देश में सुशासन कायम होब नहीं सकल प्रतिक्रिया सेहो देलनि। काल्हि नयाँ बानेश्वर स्थित संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी बीच ओ व्हाइट बर्ड विमान खरीद प्रकरण एनसेल बूढ़ी गंडकी जलविद्युत आयोजना में करोड़ों के भ्रष्टाचार भेनाइ के दुर्भाग्यपूर्ण रहल कहैत एहि विषय में अपन पार्टी संघीय संसद में गंभीर तौर से बात उठबाक बतौलनि। हो, त्यो विषयमा त हामीले बढी उठाउँदैछु, मैले विषय ढङ्गले उठाउँदैछु। भ्रष्टाचार र वाइट बडी त नाङ्गो ढङ्गले नै आएकै छ र अन्य पनि थुप्रै प्रकरणहरू बुढी गण्डकी एनसेल लगायतका थुप्रै विषयमा जुन अरबौँ अर्बका भ्रष्टाचार भएका छन् त्यो रोकिन नसक्नु दुर्भाग्यपूर्ण छ। र प्रधानमन्त्रीले दावी गरे जस्तो सुशासनको स्थिति त्यस्तो चाहिँ छैन, धेरै गम्भीर छ र शान्ति सुरक्षाको विषयमा पनि धेरै गम्भीर अवस्था छ। त्यो विषयमा त हामीले कुरा राख्छौँ। भट्टराई देश में शान्ति सुरक्षा कायम कर सेहो नहि सकल कहैत सरकारक आलोचना केलनि अछि। समाचार में व्यावसायिक विश्राम। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग हुंडी कारोबार के आरोप में धनुषा प्रहरी 4 भारतीय सहित 5 गोटे के पकड़ कर सार्वजनिक केलक अछि। जनकपुरधाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 11 किशोरी नगर से भारत के मधुबनी बासुपट्टी घर भ जनकपुरधाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 11 किशोरी नगर रहित आयल 40 वर्ष का संतोष महतो भारतक वही ठाम निवासी आ ओकरे सब संग जनकपुरधाम में रहित आयल पप्पू कुमार दास 50 वर्ष का सूरज ठाकुर 40 वर्ष नरेश महतो के प्रहरी सार्वजनिक केलक अछि। तहिना जनकपुरधाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 19 बेगसिंहपुरक रहनिहार 43 वर्षक विजय यादव सेहो पकड़ायल अछि। धाम जनकपुर उपमहानगरपालिकामा अवैध रूपमा वित्तीय कारोबार हुन्डी सञ्चालन भइरहेको भन्ने हामीलाई चाहिँ सूचनाहरू आइरहेको, त्यही सन्दर्भमा चाहिँ हामीले प्रहरी प्रधान कार्यालय, हाम्रो प्रदेश प्रहरी र जिल्ला प्रहरी कार्यालय सहितको संयुक्त जुन टोलीले आज यो जनकपुर उपमहानगरपालिका वडा नम्बर 11 किशोरी नगरमा चाहिँ यो हुन्डीको कारोबार गरिरहेको अवस्थामा चाहिँ 5 जना मान्छेसहित 83,62,000 नगद, 6,600 भारू, यो 83,62,000 चाहिँ नेपाली र 6,600 चाहिँ भारू नगद त्यसपछि 31 थान विभिन्न बैंकका चेक र विभिन्न त्यो हुन्डीको कारोबार सम्बन्धी उहाँले चाहिँ जुन वित्तीय प्रहरी ओकरा सब सँगसँ नेपाली 83,62,000 आ 6,600 भारतीय रुपैयाँ सेहो बरामद केलक अछि। प्रहरी नगद के अलावा विभिन्न बैंक 31 थान चेक, बैंक भौचर आ हुंडी कारोबारक लेल प्रयोग भेल हिसाब खाताक संग 6 थान मोबाइल बरामद केलक अछि। ओ सब रहैत आयल घरक शाह रामेश्वर पूर्वे हुंडी कारोबारक मुख्य नायक भेल आ फरार रहल प्रहरी जानकारी देलक अछि। प्रहरी प्रधान कार्यालय प्रदेश प्रहरी आ जिला प्रहरी कार्यालय संयुक्त टोली ओकरा सबके पकड़ने धनुषाक प्रहरी परीक्षक गोविन्द थपलिया जानकारी करौलनि। ओकरा सभक ऊपर बैंक तथा वित्तीय संस्था संबंधी ऐन 2073 बमोजिम कार्रवाई प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल सेहो बतौलनि अछि। ओ सब ऑस्ट्रेलिया, चीन, मलेशिया आ खाड़ी देश सब में प्रतिनिधि राखि कऽ हुंडी कारोबार करैत आयल छल। एहिबीच प्रहरी हंसपुर नगरपालिका वार्ड 8 में बीतल पुस 20 गते विद्यालय जा रहल एक 7 वर्षक बालिका ऊपर जबरदस्ती करने प्रयास केने आरोप में ओहि ठाउँ निवासी पूर्व शिक्षक सेहो रहल 53 वर्ष कल्याण कार्की के नियंत्रण में ल सार्वजनिक केलक अछि। ओकरा गणेशमान चारनाथ नगरपालिका के पोरताहा सँ पकड़ल गेल अछि। कर्मचारी समायोजन अध्यादेश तत्काल सुधार कर दबाव दैत आंदोलन शुरू कयने सरकारी चिकित्सक सब काल्हि स्वास्थ्य संस्था जनसंख्या मंत्रालय घेराव केलक अछि। अपना सबक सेवा सुविधा आ बढ़ुआ संबंधी प्रावधान कटौती करैत अध्यादेश आयल कहैत आंदोलनरत सरकारी चिकित्सक संग नेपाल में आबद्ध देशभर के चिकित्सक सब तत्काल सुधार कर मांग करैत काल्हि स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय 2 घंटा घेराव केलक अछि। अध्यादेश अपना सब सेवा सुविधा सेहो कटौती केला बाद ओहि के सुधार मांग करैत मंत्रालय में घेराव लगायत विरोध कार्यक्रम कर पड़ल संघक केंद्र सदस्य डाक्टर राजेश कुमार मंडल जानकारी देलनि। र अरू प्रशासनका कर्मचारीहरूलाई एक तह बढुवा दिने जुन कुराहरू छ त्यो हाम्रो यसमा पनि लागू गरिएको छैन। अब धेरैभन्दा धेरै 5 वर्ष एक्सपिरियन्स भएको स्वास्थ्यकर्मीलाई 2 ग्रेड मात्र दिने भनिएको छ। त्यही भएर अरूमा बढुवा पनि हुने, हाम्रोमा बढुवा पनि छैन, प्लस जुनियरको अन्डरमा काम गर्नुपर्ने जस्तो देखिएको छ। प्लस अर्को समायोजनमा के यो मन्त्रालय एवं स्वास्थ्य प्रदेशको सामाजिक मन्त्रालय स्वास्थ्य निर्देशनालय या नगरपालिका या गाउँपालिकाहरूमा जुन दरबन्दीको तेरी सरकारी चिकित्सक सब समायोजन प्रक्रिया स्वैच्छिक बनाव से सरकार से मांग केलक अछि। अपना सबक मांग सम्बोधन नहि भेला पर अस्पतालक आकस्मिक बाहेक सब सेवा बंद क क आंदोलन कर बाध्य हेबाक से चिकित्सक मंडल बतौलनि। सरकार राज्य कोनो नीतिगत निर्णय प्रक्रिया में चिकित्सक सबके सहभागी नहि करबैत ई अध्यादेश आयल कहैत मान्य नहि हेबाक सरकारी चिकित्सक सबक अडान अछि। ओ सब ई अध्यादेश अपना सबक मांग बमोजिम नहि सुधारला पर समायोजन प्रक्रिया में शामिल नहि हेबाक घोषणा सेहो क चुकल अछि। अब खेल समाचार। धनुषाको विदेह नगरपालिका वार्ड नम्बर 7 3 कोरिया में राष्ट्रपति रनिंग शील्ड प्रतियोगिता काल्हि से शुरू भेल अछि। 11 दिवसीय एहि खेल में धनुषा भैरवक 12टा टीम सहभागी अछि। विदेह नगरपालिका प्रशासकीय अधिकृत संदीप शाह फुटबॉल प्रहार क खेलक शुरुआत केलनि अछि। फुटबॉल खेलक उद्घाटन सत्र में स्थानीय युवा सब, बुद्धिजीवी, नागरिक समाज तथा राजनीतिक दलक प्रतिनिधि सभक सहभागिता रहल छल। खेल में प्रथम होबयवला के 5000 नगद प्रमाणपत्र तथा शील्ड, दोसर होबयवला के 3000 नगद प्रमाणपत्र तथा शील्ड प्रदान करबाक आयोजक पक्ष जनौलक अछि। पहिल 3 कोरिया टीम आ बफै टीम बीच प्रतिस्पर्धा भेल अछि। 3 कोरिया बीच टीमक रंजित पंडित खेलक 5 मिनट में पहिल गोल प्रहार कयने छल। तहिना बफैक सरोज शर्मा गोल प्रहार कयने छल। निर्धारित समय में दुनू टीम बराबर गोल कयने छल। टाई ब्रेकर में बैफे 5 गोल आ 3 कोरिया बी टीम 4 गोल कयने छल। काल्हि के खेल में बफै 1 गोल विजयी भेल अछि। काल्हि मैन ऑफ the match Sharma भेल अछि। अन्तिम मुख्य समाचार एक बेर फेर। नवलपुरका मध्य बिन्दु में बस दुर्घटना, 23 यात्रु घायल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली से रवि दिन प्रतिनिधि सभा में संबोधन, अनावश्यक रूप में विरोध नहीं कर नेपाली कांग्रेस के चेतावनी। प्रधानमंत्री से प्रश्न पूछन नहीं देल गेल कहैत कांग्रेस के विरोध, श्रमिक प्रधानमंत्री के पक्ष में ठाट भेल आरोप। धनुषा में हुंडी कारोबारक आरोप में 4 भारतीय सहित 5 गोटे पकड़ायल, विभिन्न देशक लेल हुंडी कारोबार आरोप। आ धनुषाक विदेह नगरपालिकामा राष्ट्रपति रनिङ शिल्प प्रतियोगिता सुरु, 12 टिमको सहभागिता। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखते रह अपन टेलीविजन। नमस्कार।